लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सब किया कन्फ्यूज होइ छी नहाय खायके? मिथिला पंचांग, विद्यापति पंचांग, बनारस पंचांग, तीन तीन टा पंडितके बैसा कऽ, हमरा सबके क्लोजमे ओ पंडित छथि, तीन तीन टा पंडितके बैसा कऽ तखन एक एक मुहूर्तके देख कऽ तखन हम यूट्यूबपर डालै छी। कथी लए तऽ हमरा सबके अपने कन्फ्यूजन होइत रहैए जे कोनो चीज गलत नहि डलाउ। ओरिजिनल जे नहाय खायके छै से 27 तारीखके नहाय खायके सोमक दिन, 28के व्रत। 28के व्रत छै तऽ ओकर छै कनि लेटसँ व्रत जे अष्टमी चढ़तै, लेकिन बुधके 5 बजे, 5 बाजि कऽ 5 मिनटमे पारन छै। ताहि लऽ कऽ अपना मोनसँ लोक मंगलके नहाय खाय बना देलकैए आ बुधके पाबनि बना देलकैए। भोरबामे जे उठि कऽ खेतै तऽ अष्टमिएमे खेतै, आ राति भरि जे कोनो पार अथी तिथि नहि रहतै तऽ ओ व्रतके कोन महत्व रहतै से कहू? बुधके 5 बजे साँझके उतरि जाइ छै अष्टमी, तऽ रातिमे कोन व्रत रहतै? नवमीके व्रत करै छी तब तऽ व्रत तऽ कोनो रहिए गेल। लोकके अपने मनसँ जहन करऽके छै तऽ ओ मंगलके करू चाहे बुधके करू, कोनो फर्के नहि छै। जहन पण्डितके हिसाबसँ करब तऽ सोमके दिन 27 तारीखके नहाय खायके छै, मंगलके उपास छै 28 तारीखके, बुधके 5 बाजि कऽ 5 मिनटमे पारन छै, अष्टमी उतरि जेतै। अपने सब कन्फ्यूजमे नहि रहू। अपना मोनसँ केओ नहाना खाना करतै मंगलके तऽ ओ अपना मोनसँ करतनि, लेकिन सबटा पत्रामे इहे बात देने छै। तऽ अपने सब नि एकदम निर्भय भऽ कऽ काल्हि नहाना खाना करू आ परसू व्रत करब, मंगलके व्रत करब आर सोमके नहायब खायब, 27 तारीखके नहायब खायब आओर 28 तारीखके व्रत करब, 29 तारीखके साँझमे जाकऽ पारण करब 5 बाजि कऽ 5 मिनटमे। कोनो कन्फ्यूज नहि राखू। ई जे ओरिजिनल जे छै हथनी नक्षत्रके व्रत छै, ताहि लऽ कऽ कठिन देने छै। एहिमे अपने सब कोनो संशय नहि राखू। आ काल्हि अथीके 27 तारीखके हमहूँ सब नहा खा करब, आब अहूँ सब करू। ताहि लऽ कऽ कोनो संशय नहि राखू। लोक कहिना एकटाके 2 दिना पाबनि कऽ दै छै। तऽ एहिठमन जे बहुत लोक एम्हरके लोकसब जे छै से 24 घण्टाके व्रत मानै छै, लेकिन अपना सबके मिथिलाञ्चल, बनारस पञ्चाङ्ग, विद्यापति पञ्चाङ्ग सबमे जाबत तक जितियाके अष्टमी रहै छै ताबत तक स्त्रंगन लोक व्रत करै छै। तऽ अहाँ सब कोनो कन्फ्यूजनमे नहि रहू। सोमके नहाउ खाउ आ मंगलके व्रत करू। अपने सबके फेर ई वीडियो दऽ रहल छी, फेर रिपीट कऽ कऽ सुनि लेब। नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।